की हाल छै मिथिलावासी? मिथिलावासी देखियौ मधुबनी मे झमाझम बारिश जे छै से भऽ रहल छै। देखियौ कतेक घनघोर जे छै से बारिश भऽ रहल छै। लगातार 15-20 मिनट से जे छै से घनघोर बारिश भऽ रहल छै। तेज हवा के साथ जे छै से बारिश स्टार्ट भेलैया आ चारो तरफ देखियौ वर्षा के पानि जे छै से लागि गेलैया। तऽ अहाँ सब कतऽ से ई वीडियो देख रहल छी कमेंट जरूर करब। संगे अहाँ इम्हर जे छै से बारिश के कोन स्थिति अछि कमेंट कऽ के जरूर बतायब। बता दी जे एखन हम मधुबनी के स्टेडियम चौराहा से जे छै से अहाँ सबके वर्षा के जे स्थिति अछि ओ अहाँके देखा रहल छी। शहर के स्थिति जे छै से पानी से जाम भऽ चुकल छै। मधुबनी के पानी के जाम के समस्या जे छै से छूटऽ वाला नहि छै। तऽ अपने सब देखियौ कतेक घनघोर जे छै से बारिश भऽ रहल छै। एहि बारिश में भीग कऽ हम अहाँ सबके मधुबनी के स्थिति के देखा रहल छी। अहूँ सबके इम्हर खूब बारिश होइत हैत। घनघोर बारिश में हम अहाँके सीधा जे छै से वर्षा के स्थिति के देखा रहल छी। अहाँ सब बढ़िया बढ़िया कमेंट कऽ के जरूर बतायब।